हिंदुओं समुदाय से सबके विषय दर्शक नमस्ते, जय नेपाल। आज जनकपुर धाम उपमहानगरपालिकाभित्र अहिले भर्खरै बितेको रामनवमीमा केही उपद्रवी साथीहरूसँग अलि असमञ्जसता गर्ने प्रयास गरेको थियो। हामीहरू आज मुस्लिम समुदायका साथीहरू र हिन्दू समुदायका साथीहरू, हिन्दूबाट हाम्रा राम जानकी मन्दिरका महन्त राम तपेश्वर दासजी, मुस्लिमबाट हाम्रो असगर दाई र सम्पूर्ण समाजका साथीहरूले सद्भाव रेली निकालेको। यो जनकपुर धाम उपमहानगरपालिका र जिल्ला प्रशासनको सहयोगमा हामी जानकी मन्दिरबाट सुरु गरी जनक हुँदै राम मन्दिर हुँदै कोठिया बजारको पुराना मस्जिदलाई पनि हामीहरू दर्शन गऱ्यौँ र अहिले जानकी मन्दिरमा आएर सपार्पण गरेका छौँ। र यो सद्भाव रैलीले हिन्दू र मुस्लिममा एकता छ, भाइचारा छ भन्ने सन्देश दिएका हौँ। धन्यवाद। मुस्लिम मोहल्ला में हमर जन्म भेल, हम सब हिंदू मुस्लिम छी, ओहिने भाई भाई सब दिन रहे के लागि हम जान। धन्यवाद, धन्यवाद विशाल दीदी। पहिले हम सब जानकी मंदिर के नजदीक जन्मल लोग छी, मंदिर में खेलल छी, कूदल छी। एहि प्रति हमर सबके जे अगाध श्रद्धा है, शायद हम सब मरियो जबै तैयो हमरा सबके मन में रहते कि जानकी मंदिर में हम सब पढ़ के जवान भेलिए, अहिए भोजन कैलिए, अहिए भंडारा खैली, अहिए हमर सबके पूर्वज जानकी मंदिर के सेवा कलकै, तब हम सब आइए बसल छी। एहि मंदिर के छछाया में हम सब सब समुदाय के लोग सुरक्षित छी आ सुरक्षित रहब, ई विश्वास रखे छी। अहाँ सब कोई अयली, अले हिंदू मुस्लिम के बात नहीं है, जनकपुर वासी सबके मिल के आपस में रहू, ये हमार कामना है। और जानकी जी के नगरी में सब कोई स्वतंत्र रूप से खुश होके रहू, प्रसन्न होके रहू, ये हमार शुभकामना है। आ सबके धन्यवाद, नमस्कार। मत दे आइ जे ई जनकपुर नगरी में प्रशासन के अगुवाई में, मेयर साहब के अगुवाई में और मुस्लिम समुदाय के अगुवाई में जे ई हमरा सबके एकटा ई सद्भाव रैली निकलल है, ई केवल जनकपुर के लेल नहीं कि विश्व के लेल एकटा ऐतिहासिक बात है। अहाँ सब देखैत हेबै टीवी में, मोबाइल में, विश्व में एकटा मानव मानव से लड़ि के जे छै से मरऽ के लेल जे छै से तैयार छै। ई बहुत बड़ा विद्रोह छै विश्व के लेल। हम विश्व के लेल ई संवाद देबऽ चाहै छियै जे मनुष्य एकटा मानव के जन्म दै छथिन भगवान, ओहिठामसँ ने केओ टिकी कटा कऽ अबै छै आ ओहिठामसँ ने केओ जनउ पहिर कऽ अबै छै। एहिठाम मनुष्यके मानव बना कऽ भगवान पठबै छथिन। एहिठाम अपना अनुसारसँ धर्म जे धारण करै छै से अपन अपन धर्ममे जाइ छै। एहि लेल विश्वके ई समाचार हम देबऽ चाहै छी, आग्रह करऽ चाहै छी, निवेदनो करै छी विश्वमे जे ई मुस्लिम आ हिन्दूके सांप्रदायिक दंगा विवाद फैला कऽ मानव मानवके लड़ा कऽ जे छै से खून नहि बहेबाक चाही आ राजनीति नहि करबाक चाही। ई हम जे है से जानकी जी के तरफसँ धन्यवाद और आशीर्वाद दै छी जे हुनका सबके बुद्धि बदलि जाय, हमसब एकटा मानवके रूपमे जीवऽके आचरण बना कऽ संसारमे जीवी। जय श्री सीताराम। आइ जे सद्भाव रैली निकललै जे किछु दिन पहिले अपना सबके किछु मनमुटाव जकाँ बुझाइ छलै, लेकिन बाबाके हम धन्यवाद देबऽ चाहै छियनि, हुनकासँ आशीर्वाद लेबऽ चाहै छी जे अपना सब कोनो भी समस्याके समाधान मिल कऽ करबै, से बात काल्हिसँ आइ तक एलै। एकटा समिति बनऽके बात रहै, ओ बनतै, लेकिन कुछ साथी सबके पुनः धन्यवाद देबऽ चाहै छी से अपने सब फेसबुक पर ओ अपन एक्सक्यूज कऽ लेलकै, हुनको धन्यवाद देबऽ चाहै छी। लेकिन कोनो प्रकारक अपना सबके सद्भाव बिगाड़यवला सोशल मीडिया पर हमसब नहि राखब। पहिला तऽ अखन विश्व कल्याणके लेल जे अपना सबके मध्य प्रदेश जे उपलब्ध भेटल अइ, जे ई सब बातके अपना सब प्रतीक छी। अखनी रमजानके महीना चलै छै, ताहि दुआरे सम्पूर्ण मुस्लिम दाजू भाई हम रमजानके शुभकामना देबऽ लए चाहै छी। अखन 12-13 टा रोजा मात्रे बितलैए, आबऽवला ईद मुबारक सेहो हेतै आ सम्पूर्ण हिन्दू धर्मावलम्बी साथी सबके आबऽवला दिनमे फेर जानकी नवमी आबि रहल छै, विभिन्न किसिमके त्यौहार हेतै, नया वर्ष अपना सबके बीच आबि रहल छै। नेपालके सम्पूर्ण गोटेके नया वर्षके सेहो शुभकामना दैत एहि सद्भावके एहि सद्भावमे कायम रखबै से आग्रह। हिन्दुओ तरफसँ 5 करै छै, सुरक्षा निकायके तरफसँ, प्रशासनिक तरफसँ जे एकटा समिति बनतै आ ओहिमे कोनो भी कार्यक्रम करऽसँ पूर्व जिला प्रशासनसँ स्वीकृति लऽ कऽ रूट निर्धारण कऽ कऽ अपन अपन कार्यक्रम करतै। कार्यक्रम करऽमे कोनो हर्जा नहि छै, पूर्व जानकारी प्रशासनमे रहतै तऽ रूटके निर्धारण सुरक्षा प्रदान करऽमे आराम हेतै, ताहि दुआरे स्वीकृति लऽ कऽ अपन अपन कार्यक्रम। धन्यवाद।